सब काम भऽ गेलै? हाँ, भऽ गेल। आ सुनू ने, एक कप चाय बनेने आउ ने। सब काम हमही करू? चाये तऽ बनाबऽ लए कहलियै, आओर कोन सब काम अहाँ करै छियै? अहाँ नहि बना सकै छियै? कपड़ा धो कऽ हमही एलियै। हमहूँ जे आयल रहियै शादी कऽ के नहि, तऽ सबटा काम हमही करियै, बुझलियै? एना नहि कहियै कि अहीं लेने आउ, सबके सेवा करियै। अभी अहाँके 2 दिन अयला नहि भेल, कहलियै कनि चाय बना कऽ लऽ कऽ आउ, तऽ कहै छी सबटा काम हमही करू। अहाँ तऽ सब दिना भरि दिन मोबाइले चलबैत रहै छी, अहाँ नहि कऽ सकै छियै? खाना हमही बनबै छी, कपड़ा हमही धोइ छी, रूम साफ हमही करै छी, अहाँ नहि कऽ सकै छियै? तऽ अहाँ कोन बड़का काम कऽ लै छी? अहाँ खाना नहि बना सकै छी, कपड़ा नहि धो सकै छी, आ एक कप चाय अहाँ से मांगि एके आदमी करैत करैत मरि जायत, अहाँ नहि करब? हम नहि करै छियै? अहाँ तऽ भरि दिन मोबाइले चलबैत रहै छी। हाँ। हम पीछा बिहार रहै छी। अच्छा, अहाँके बेसी बुझाइए, भरि दिन हम मोबाइले चलबैत रहै हम छी। तऽ देखै छी, अहाँके मोबाइले चलबैत रहै छी अहाँ। देखली, 2 दिन भेलै ने बियाह कऽ के अयला, आ मुँह केना लगबऽ लगलै हमरा जरे। तब कहलकै, की कहियै हम एकरा? हम एते दिन खटलियै घरमे से किछो नहि भेलै, अहाँ 2 दिनमे थाकि गेलियै। नहि पता है, सब काम करै छलियै हम घरके। आ कनि हम सोचलियै कि छोटकी कनिया आले तऽ कनि हमरा सुख होत। एकरा बाकी हमरा की सुख होत? एक कप चाय मंगलियै तऽ हमरा ई हमरा जरे मुँह लगबैया। तऽ हम अकेले करैत करैत मरि जायब, अहाँ नहि करब? ए घरमे कामे की है जे अहाँ कते काम करै छी अहाँ, से कहू ने। भरि दिन तऽ करिते रहै छी। हाँ, भरि दिन करते रहै छियै, आ एक कप हम चाय बना के कहि लाबऽ तऽ अहाँके देहमे दर्द भऽ गेल। आ खानो तऽ हमही बनबै छी, चाय बनबै छी, खानो तऽ अहाँ नहि चाय बना सकै छी? तऽ हम कैला करू? एते दिन जे हम कैली, तऽ आब अखनो हम सुख नहि अहाँ करू की? खेली तऽ अहाँ खेली। ई जेना राजा महाराजा के बेटी है, घर पर कुछो करे नहीं छलियै की? ए, माय बाप पर नहि जाउ। माय बाप पर नहीं जाओ तऽ कथी? जेने से भऽ जायत, मुँहमे लगाम लगाउ। कथी जेने से भऽ जाए? कथी करबै अहाँ? आँय, घर पर छलै तऽ बाप महतारी तरहत्ती पर बैठा के रखने छल की? कोनो काम नहि करै छलियै? तऽ भरि दिन काम नहि करैत रहै छलियै? काम करै छलियै तऽ जुबान केला ते चलै, मुँह बंद कऽ के नहि राखि सकै छी? एकटा बात सहि नहि सकै छियै। तहिया से तऽ जहिया से जहिया से बाते सहै छी। हम अहाँके कहिया कोन बात कहलियै अहाँके या? अहाँ बजने जाइ छी, हम चुप छी। हाँ, 2 दिन अयला नहि भेल, अहाँके अपना मुँह पर एको रत्ती ताला नहि लगैया, जे मन लगल से बाजि देलक। जेठ भरि कते दिन जे बुढ़बा बुढ़िया के हम ख्याल रखलियै या, हमरा की नहि कहै छलैया? हम आइ तक कहियो मुँह लगेलियै अहाँके? तऽ हमरा बुझाइया दुइयो दिन एहि घरमे गुजर होत। हम कहाँ बजै छलियै? आइयो तऽ हम बाजि देलियै तऽ हम बड़ बजै छी? तऽ अहाँ कैला बजबै से कहियौ ने, कैला बजबै अहाँ? बर्दाश्त के एगो क्षमता होइ छै कि नहि? सब कुछ हमही करू? कथी अहाँ बर्दाश्त केलियै ये? सब कुछ तऽ हम बर्दाश्त करै छलियै, सब ओहि सब बजै छी जहिया सब मिलते तहिया सब। घर वाला कमाई अहाँके? आँय, घर वाला तऽ 1 रुपया कमाई नहि, आ अहाँके दुनिया के लेस चाही। आ नहि कमाइ तऽ हम नौकरा नहि बुझल घरके? तऽ कथी दैया घर में खर्चा? हमर घर वाला तऽ बाहर गेलै आ महीने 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 पैसा भेजे। जहिया कमाइ छलै तहिया दै छल ने। अभी कथी कमाइया? अभी नहि कमाइ छै तऽ अभी नहि दै छै। तऽ अभी नहि कमाइ तऽ हम बैठ हम बैठो नहि खा सकै छी, अहाँ खानो नहि बना सकै छी, घरो वाला नहि किछो करैया, अहूँ नहि करता, अहीं रानी बनि सब करब। कुछ हमही करै छी। हाँ, अहीं करै छी। हम किचन में अहाँके नहि सहयोग करै छियै? नहि, मोबाइल लऽ कऽ बैसल रहै छी। जहिया से जे हमरा लग में मोबाइल एलैया, तहिया से तकर छाती फटे है। जेकरा लग में मोबाइल है तऽ हमरा जे भेज देलक बाप महतारी तऽ चलाउ ने, अहाँके लग तऽ हेबे नहि करत। मोबाइल के धमकी नहि दो, हम नहि मानबो ते मोबाइल से। तऽ हम चलबै आइ तऽ नहि कैला चलबै, हम हम चलबै मोबाइल- तऽ छाती कैला फटे अहाँके? अहाँके कैला छाती फटैया? हमर छाती किया फटल? तब हम कोनो काम करै छी कहलहुँ तऽ कैला नहि करै छी अहाँ? आ भरि दिन हमही काम करू, अहाँ नहि करबै? अच्छा, हम एते दिन कलियै से? पहले आइ नहि काल्हि तऽ हमरो हेतै मोबाइल। कतऽ से होत? घर वाला कमाइया? आइ नहि काल्हि तऽ कमेबे करतै ने। हाँ, की कमाइ से तऽ हम खूब नीक जकाँ बुझै छियै ने जे कथी कमाइत से। जाउ, हमरा जरा बेसी मुँह नहि लड़ाउ से हम कहि दै छी। हिनका बड़ मुँह चढ़ि गेल गेलै ने, मुँह मुँह के लगाम दो, नहि तऽ जेल से भऽ जेतै। की जेने से भऽ जेतै? कथी करबै अहाँ? लगाम लगा के रहू, बड़ किछु तऽ बड़ किए जकाँ रहू। मुँह केना ऐठे है, मुँह केहन लगे है। सब एहि बुढ़बा बुढ़िया के कमी है जकरा बिगाड़ के रखने। छोटकी है तऽ खूब दुलार चाही, आ सब दिन हमही सब काम करैत रहियै। एकर घर के नौकर छियै ने जे सब काम हमही करैत रहबै? नौकर छी हम? आइ अबै है ई मर्दवा तब हम एकरा देखबै छियै। सब दिन हम एहि घर में खटैत खटैत हम परेशान भऽ गेल छी। एकरा सबके कुछो बुझाइ है? किछो नहि। आइ एलै तऽ हमरा से मुँह लगबै है, आ हम जे आयल रहियै घर में तऽ फूस के झोपड़ी वाला घर रहे, आ एहि कोठी के धान ओहि कोठी, आ भरि दिन फटकैत आ खेत पथार करैत करैत हम परेशान भेल रही, आ दुइये दिन में कप चाय नहि बना के दऽ सकै है। आँय, एहन जमाना आबि गेलै जे अभी ते अबिते मात्र मुँह लगबऽ लगलै। आ बुढ़बा बुढ़िया हमरा कोन कोन दशा नहि करैत रहे से तऽ हम एक बेर मुँहे नहि खोलियै। आ एहि मौगी के देखी, अखने एलै तऽ हमरा जरे मुँह लड़बै है। आ आब दै छै मर्दवा के तब हम देखेबै। आ एहि बुढ़बा बुढ़िया के हम छोड़बै नहि। हम जे आयल रहे तऽ हमरा तऽ चलनी में पानी भरेने रहे। अभी छोटकी आयल है तऽ दुलरुआ पुतोह है। सब एहि बुढ़वा बुढ़िया के करदानी है। एकरा जे किछो करते तऽ किछो नहीं कहते। आ हमरा हमरा तऽ बड़ नीलो मारे छली बुढ़िया। सब एहि बुढ़िया के बिगाड़ल है। आइ जे ई मर्दवा नहीं बुझते तऽ एकरो हम आइ खूब झगड़ा करबै। आइ जे अबै आ फाटि के जे नहीं बंटवारा करते तऽ ई मर्दवा के टिक्की हम आइ उखाड़ि लेबै। हाँ।